जी नमस्कार, अहाँ सबके हम पूरा टीम के साथ जुड़ चुकल छी। तऽ अखन हम सब कहै छी कि अखन हमर सबके एगो शूटिंग छै, तऽ अलग सब कमिट सब टीम अवेलेबल छी। तऽ और अहाँ सबसँ हमर बहुत विश्वास जुड़ल यऽ कि अगर अहाँ सबके हमर सबके वीडियो नीक लगैया तऽ अहाँ सब कमेंट कऽ के जरूर बताबू कि हमर सबके वीडियो केहन लगैया। और जेनाहिते अहाँ सब सब चैनलके सपोर्ट करै छियै और प्यार दुलार दै छियै, तेनाहिते हमरो एगो चैनल छै बी के मैथिली कॉमेडी, तऽ हुनको ओहो चैनलके अहाँ सब आशीर्वाद दियौ, अपन प्यार दियौ और दुलार दियौ। तऽ हमर रहलखिन बुधनी मैम, मिथिलांचलके एक्टिंग किंग, एक्टिंग किंग। नमस्कार, प्रणाम सब आदमी के जतेक वीडियो हमर सबके देखै छी। और अहाँ सबके हम इहे कहै चाहै छी कि अहाँ सबके भरोसे पे, अहाँ सबके आस पे एकटा छोट मोट चैनल खुलले हन। जेनाकि हरेक चैनल पर हमर सबके वीडियो देखने हेबै, ओहिना ही छोटो मोटो चैनल के बढ़ाबिए, छोटो मोटो आर्टिस्ट सबके सपोर्ट करिए, ताकि अपना मिथिलांचल के एक मतलब नाम ना कामयाब हीरो बने और हीरोइन बने। बहुत जगह जाइत होबै तऽ देखैत होबै, हर जगह के हीरो छै, हीरोइन छै, मतलब बहुत तरह के एक्टर छै, लेकिन अपना मिथिलांचल में देखल जाय ना तभी ना कोई लड़की छै वैसन और ना कोई लड़का छै। किया? अपना सबके कमी के कारण। तऽ अहाँ सब सपोर्ट करियौ जे कि हमरो सबके टीम आगे बढ़तै और अपना मिथिलांचल के नाम ऊंचा हेतै। चलू, अब ई रहल सुनील भैया, तऽ हिनको से लिअ और हिनको से कुछ सुनो के इजाजत छै। भाईजी, अहाँ कुछ कहियौ। हम सब एगो शूटिंग में आयल छलहुँ हन, ये हमर सब टीम छै। तऽ हम सब मैथिली बी के मैथिली कॉमेडी में काम करै छियै। आ नहि तऽ अहाँ सब रोज एहि चैनल पर ध्यान देबै और आशीर्वाद देबै, लाइक सब्सक्राइब जरूर करैत रहब। आ नहि तऽ अहाँ सब कलाकार के मनोबल बढ़ेबै। अहीं सबके आशीर्वाद से आए जीरो हम से हीरो सब बनाए वाला तऽ अहीं सब छी। जीरो से हीरो बनबै वाला अहीं सब छियै। अहीं सबके आशीर्वाद से हम सब काम करै छी। आ नहि तऽ आशीर्वाद बनेने रहियौ, हम सब आगे हरेक रंग के अहाँ सबके वीडियो भेजैत रहब। चलू, आब उ रहलखिन रमेश भाई बुटना जी, तो लिअ और हुनको से कुछ अपना चैनल के माध्यम से कुछ सुनियो अहाँ सब। नमस्कार श्रोता बंधु, अहाँ सबके पैर छू के गोर लागै छी। हम भऽ गेली बुटना और हम बी के मैथिली कॉमेडी पर काम कर रहल छी। और अहाँ सबके केहन लागैया से अहाँ सब कमेंट जरूर करबे, और के तरीका से चाहे छी ई जरूर कमेंट में लिखबे, कियाकि अहाँ सब नहीं लिखबे तो हम सब समझ नहीं पेबे, और अहाँ सब नहीं लिखबे तो हम सब आगे बढ़बे केना जे अहाँ के तरीका से वीडियो चाहे छियै। इएह सबसे अहाँ सबसे हाथ जोड़ करके विनती छै जे अहाँ कोनो तरीका के अगर वीडियो देखे ला चाहे छियै और केहन लागे है तो कमेंट में जरूर लिखबे, आ चैनल के लाइक कमेंट शेयर जरूर करबे अहाँ सब। चलू, बहुत बहुत धन्यवाद। ई हमर सबके एक छोटा सा टीम छै और हमर सबके छोटा सा प्रयास। अहाँ सबसे अपील और विनती निवेदन ये कि अहाँ सब देखियो और प्यार दुलार जेनाहिते अहाँ सब सब चैनल के दै छियै तेनाहिते दैत रहियो। तो बस अब इतना बस खत्म, ठीक छै। तऽ यहाँ पर बस हम सब अपन वाणी को विराम दै छी और एक बार प्रेम से बोलियो, जय मैथिली, जय मैथिली।